कोना कोना होइ छै? डोरि के नीचा से फंसाना छै ऊपर, ओकर बाद नीचा आनना छै, फेर देखियौ रगड़ि के। आ एते इएह सब चीज में बहुत गोटा ओझरा जाइ छै, माथा के काज नहि करै छै, हैंग करि जाइ छै, बुझलियै ने? बड़ कोना भए गेलै तुरते हँ, दाँत लेके। एही इधर से देखियौ हिच हमरा लेलकै, संग नहि छै। भए गेलै। देखै छियै कम्प्लीट। देखियौ पहिले बत्ती के सीधा करबै, बुझलियै ने? बत्ती सीधा के ई बादमे देना रहै। नहि तऽ की एक साइड लगा दै छै पहिले तऽ की अपन बस बाढ़ि अपने छै, बुझलियै? बाँस ताँस राखने रहै, दै छियै, मारै छियै, ककरो बत्ती निकालबै ने। 15 दिनमे महीना भरिमे एक एकटा काज करै छियै, भरि पेट करि लै छियै, ओकरा बाद फेर निश्चिन्त भए कऽ सुति जाइ छियै कोरि दिन। फेर एक आध सालके बाद फेर जागै छियै, एक आध महीनाके बाद फेर दूटा काज करै छियै। नमस्कार, प्रणाम, अहाँ सब गोटाके स्वागत करै छी नया ब्लॉग। तऽ आइ बना रहल छी टाट, बुझलियै ने? गाम घरके जे टाट होइ छै, टाट फरक से आइ अपनेसँ बना रहल छी, बुझलियै? जोन तोन नहि करलियै, सोचलियै एकटा टाट छै छोट सनाके, अपनेसँ बना लियै, कनिटा अहूँ सबके देखा दी कोना गाम घरके टाट बनै छै। ठीक छै, अभी देखियौ तैयारी चलि रहल छै टाट बनबैके, देखबै छी पूरा ब्लॉग अन्त तक बनल रहब। ठीक छै, चलू। ई देखियौ, ई टाट बनबैके औजार सब छै, एकरामे डोरि छै, बुझलियै ने? देखै छियै, डोरि छै, ई दबिया छियै, दबिया कनिटा खिया गेल छै, बड़का दबिया छै लेकिन ओ बड भारी छै, बुझलियै ने? ई छियै वस्तु, बुझलियै? करचीवला टाटमे डोरि जे फँसेबै, एकरा मुँह देखै छियै, लोलमे डोरि फँसाके एना ऊपरसँ निकालल जाइ छै, बुझलियै? एम्हर देखियौ टाट बिछे गेलै, एकरा आओर दू तीन बत्ती सब लागतै, बत्ती ओतऽ छै। हमर करची छै, करचीवला टाट बनेबै, ठीक छै, गोहालीके। तऽ पूरा एकदम सब चीज देखबै छी पूरा डिटेलमे, बुझलियै ने? तऽ अन्तिम तक बनल रहब, कोना टाट बनै छै। तटबन्धन बहुत गोटाके तटबन्धन आबिओ नहि करै हैत, बुझलियै? पुरान लोक सबके आबैत हैत, बाँकी नवका जे छै युवा सब, ओकरा सबके किछो नहि आबै छै, बुझलियै ने? खाली खाइ लए आबै छै, गप दै लए आबै छै, काज कोनो नहि। तऽ देखू, आइ देखबै छी, हमहूँ कने सिखल छी, हमहूँ बेसी दिन नहि, इम्हरे सिखल छियै तटबन्धन दै लए। ठीक छै, चलू देखबै छी ब्लॉग। ई कैंच बनि रहल छै, बत्तीके जे बीचमे देल जेतै, जकर हेतै। ई देखियौ मुंगरी, एकरा आब राखि कऽ काटल जेतै, देखै छियै? देखियौ, एके छमे पार नहि, ओकरो ज्वाइंट करि देबऽ की? हमर देखियौ साइकिल सीख रहल छै। गाछ कटि गेलै, आबि गेल छै, अगरा फसाना छै। ठीक छै, कैमरामैन देखियौ तऽ एलै, ओकरा गेल रहियै। देखियौ पहिले बत्ती के सीधा करबै, बुझलियै ने? बत्ती सीधा के ई बादमे देना रहै। नहि तऽ की एक साइड लगा दै छै पहिले तऽ की ऊपर नीचा। हँ। एकरा एना फसायल जाइ छै, बुझलियै? नीचा ई छै ने, पकड़ला राखै छै, बुझलियै? बत्ती से लागि गेलैए, देखलियै? आब चलू, एने एने करके सबटा गैस लगबै छियै तब मिलै। पूरा टाटमे कैच लागि गेल छै, ठीक छै, पूरा हरा गेल। आब ई चारू कोन पर खुलि गेलै, एकरा सबके बान्हि दै छै, बुझलियै ने? चलू, ई सब जे देखै छियै, एकरा खुलि गेल छै, एकरा बान्हि दै छियै स्थिर से, मोन मियाज ठहुर रहतै, बुझलियै ने? कतौ निकलतै नहि एकर बाद। लड़का कर्मठ यऽ, एहिमे कोनो कसर नहि छै। कर्मठतामे कोनो कसर इहो दू तीन, इहो दुनू बगल दए दै छियै, बान्हि दै छियै, ठीक छै, ताकि पकड़ला रहतै, धरला रहतै, छोड़तै नहि, बुझलियै ने? तऽ छोट मोट काजमे सेकेंड हैंड डोरीके उपयोग होइ छै, ताकि सही रहै व्यवस्था, बुझलियै ने? अपन बस बाढ़ि अपने छै, बुझलियै? बाँस ताँस राखने रहै, दै छियै, मारै छियै, ककरो बत्ती निकालबै। 10 दिनमे, बुझलियै ने, 15 दिनमे महीना भरिमे एक एकटा काज करै छियै, भरि पेट करि लै छियै, ओकरा बाद फेर निश्चिन्त भए कऽ सुति जाइ छियै कोरि दिन। फेर एक आध सालके बाद फेर जागै छियै, एक आध महीनाके बाद फेर दूटा काज करबै, बुझलियै ने? बाकी काज कोनो ने फुर्सत कखनो ने, इएह वला हाल छै। चलू आब बनबै छी, स्टार्ट करब। हाँ, आब ई बाँस फाड़बै, एकर बनेबै बत्ती। और देखलियै कोना फाटै छै? देखियौ ट्रेनिंग फाटि गेलै। आब बत्ती निकालबै। हँ नहि, फाटिए गेल, दू दूटा चारिटा। बत्ती निकल रहल छै। हाँ, टूट जेतौ, नीचामे राख। पत्रकार पत्रकार, नीचामे राख, नीचामे राख, फाड़ ने। दुनू के बराबरे खून पातर। हाँ। कहीं नुनू, कहीं नहीं मोबाइल। एटा निकाल दिया, बत्ती बनि गेलै। देखियौ, पूरा कस तस बनि देला छै, देख रहल छियै एकदम। देखियौ, चारो बगल लाइन से आबि आपको करची धरल छै। देखियौ, करची बोझ तऽ राखल छै। चलू, आब करची उठा उठा कऽ एला जाइ छै। ठीक छै, करची तरची बिछा कऽ तीनटा बत्तियो बान्हि देलियै। एकटा हम बान्हलियै, दूटा हमर बाबा। देख रहल छियै कोना टाइट करल जाइ छै। देखियौ। कसि रहल छी अपन काज छी, अपन जुगाड़। एकरे कहै छै तटबंधन। देखियौ, देखबै छी। घरबंधन कहै छै। घरबंधन, तटबंधन बात एके भेलै। एके भेलै। हँ। घरबंधन भेल अपन मिथिलाक भाषा सुनैमे नीक लागै अछि। उपनाम भेल। उपनाम भेल। तटबंधन। तटबंधन। देखै छियै? हँ, देखियौ, ई छियै वस्तु। एकरासँ करची केना बत्तीके तरसँ डोरि फसायल छै। देखियौ, एहि देखियौ, स्टार्टिंगसँ कोना बन्है छै, टाट कोना बान्हल जाइ छै। देखियौ, वस्तुमे एना फसाना छै। ओकर बाद ओना देखियौ, देख रहल छियै, आब पूरा करचीके तोड़ देलक, ताकि करचीमे जे छै ने हाथ घुसबैमे कनि दिक्कत होइ छै, खोँच खाँच लागि जाइ छै। फँसि गेलै रस्सी आ डोरि हाथमे आबि गेलै। आब फेर देखियौ, ओकरा डबल करतै, एना गिरा बना कऽ उम्हरसँ खींच लेतै, डबल भए जेतै। देख रहल छियै, ई सब मैथोके सवालसँ बेसी झंझट वाला काज छियै, बुझलियै ने? बहुत एकदम। देखियौ, डबल भए गेलै आबू। हाथमे खोज लागैया, कलममे खोज नहि ने लागैया। आब देखियौ, एना करके बान्हल जेतै बत्तीमे एकटा। जैसे बन्हन टाइट हेतै। टाइट हेतै आ ओकरा एक देखियौ, साइड के घिचल जेतै। ओकरा पकड़ि कऽ पूरा देखियौ, टाइट दुनू के हेतै। दाबि देबै सरसरा के। देखै छियै? ठोस भए के बैस जेतै। देखियौ, आ मेन सबसँ समस्या छै, एते सबगोटा एते ओझरा जाइ छै। आब एकरा आगाँ करियै की कार्यक्रम? आब देखियौ, एतऽसँ अगला कार्यक्रम देखियौ। एम्हर कोना कोना होइ छै? डोरि के नीचाँ से फसाना छै ऊपर, ओकर बाद नीचाँ आनना छै, फेर देखियौ रगड़ि के। आ एते इएह सब चीज में बहुत गोटा ओझरा जाइ छै, माथा काज नहि करै छै, हैंग करि जाइ छै, बुझलियै ने? बड़ कोना भए गेलै तुरते डाँट हँ, लेके। एही इधर से देखियौ, हिच हमरा लेलकै। संग नहि छै। भए गेलै, देखै छियै? कम्प्लीट। देखियौ, एतबी टा काजमे माथा हैंग करि जाइ छै लोक सबके। कमेंटमे बताबू तऽ घरबंधन किनका किनका आबैए आ किनका किनका नहि आबैए। बहुत गोटाके हमरा ख्यालसँ नहिए आबैत हैत। तऽ देखियौ, मुँह बनि रहल छी, सोचलियै कनिटा ब्लॉग बना लिअ, अहाँ सबके देखा दियै की की कोना होइ छै। एम्हर देखियौ, कुत्ता देखियौ की एकदम मौज आराम फरमा रहल छै। देखियौ, एकदम एकटा इम्हर छै करियका, एकटा हे देखियौ, दुइटा इम्हर सुतल छै, एकटा इम्हर छै। आ ई सबसँ बदमाश छै। हे देखियौ, देखियौ कते बदमाश छै, देख रहल छी? सबसँ बदमाश छै। बाँकी ई दुनू देखियौ, सुभलटल छै पूरा एकदम मस्तीमे। देख रहल छियै? फुल मस्ती छै। भरि राति ई सब खटलकै या ने, भरि राति भौंकैत रहै छै। एखन रेस्ट भए रहल छै। देख रहल छै एकर सबके।